में लागल रही कनिया ओकरा ती सफा नहीं करत रही कोन सुतनाइ सुतित रही कनिया छा आई है तू जे ना सुत के मोबाइल चलबी छ हो ई साँझ पड़ गेले तोरा काम धंधा नहीं फुराइ छ अंगना घर वो नहीं दूरा दरवाजा वो नहीं उ सब बाहर सर से नहीं होता। ये माँ ये बहुते कपार सब दुखाए ये ये यहाँ कह दुनु ये काम धंधा ये बहुते कपार सब दुखाए आई माय। आई है अखन तक तू सुत के मोबाइल देखै छ अखन तक तोरा कपार दुखाइ न हमरा ला नाटक करै छ तू चुपचाप उठ के सब काम धंधा कर जते एकरा काम धंधा करै छी तते ई his के पहिने हब हे उठा ना चला ना। सच कहै छी माय ई सब दुखाए गोर सब दुखाए माय यहाँ कह दुनु ये गोर लग छी यहाँ के माय गोर लग छी यहाँ। हे उ झूठे के हमरा डरावा नहीं कर सब दिन तोरा इहे नाटक छौ काम करे द्वारा गोर लगे छी माय गोर लगे छी हमर गोर ना कथी टूट गेल हस तू गोर लगे छा चला चुपचाप। सच कहै छी माय कपार आ गोर बड़ टेटा है सच कहै छी। कह दे छो छरा का कह के तोरा हम बड़ मार खिएबो। ए चल ना त कथी डरामा करत ई रूम सब ने ओने छो लगे तू त अपना रूम के सफाई कर छ तू दूरा दरवाजा का सफा करबा। सब दिन हर हर खट खट सब दिन रहबे करे रे my बाहर या है यहाँ बाहर होता कथी कहला होए घर में तो गुप लग गया घर में माय जल्दी ना बाहर के छोरे हूं सर पर चढ़ै ने कथी कहै छ तू हमरा कथी कथी लगा कर चलते पूछबी बहू के कि हमरा सकेला पूछी छे कथी लगा my घर के अगर काम धंधा कर लेती मैं कह देती ना हमरा ई डांट। आइ रे तोरा एकटा बात कहत तोरा बहू के सब दिन बीमारी रही धई ने आइ सब धंधा हम कर दै छियो आइ एकटा दूर दरवाजा में बाहर सकी हौ। देखे माय मन खराब भए जाए कुछ तो कनी तू अपना कलग ने होता। अरे तोरा बुझी छियो बहू के त छच्चा मुच्चा जे जे करी से से करै छे मतार का ना क क देई तोरा तो हम कनी नहीं होया करल ओतनी बात करे तो मम्मी कते घोल सुत के मोबाइल देखै छलौ त तोरा कनिया के नहीं मन खराब मोबाइल देखी तो बच्ची बच्ची कर रही हो आ जो धंधा के नाम लै छी माय बेसी ने बहुत बहुते भ गेल। हां रे चुप तो जे जे बहू कहि से से उ बात के बहू के बात पर कूदित रहै छै एको बेर बहू के डांटे छी तू केहन काम धंधा करै छै आ माय के तू ही कहले ना तू ही कहले ना बहू कथी रानी हाउ। आई हम कुछ कहलिए माय के से वो तो घोल आई के कथी घोल आई है जेना छाड़ा है तेना तू छा बुझला कि ने एक त काम धंधा के दुखरी दे भर दिन पड़ल रही वो छाड़ा घुम के आबै है आ फट से जे बहू कहि से सुन लगै है माय के बोलू तू ही छ बदमाश अब बहू बड़ निमन है केहन हमरा कपार में सट गेल से ए माय। एक त काम धंधा के दुखरी दे छोड़ कथी दे तू छोड़ दे ना केला हल्ला कर छ छोड़ दे छोड़ दे उ बाप रे दोसर का पुतौ के ने काम में रही भर दिन पीसल आ हमर केहन भ गेल कथी गांव समाज सुन कथी कहता कथी सुनता हमर पुतौ के देखी लोग त हमरा नहीं हंसिया कि फना का पुतौ रही यहाँ ने भर दिन पड़ल रही एकटा काम धंधा नहीं करी है त आरामो से कहि सकै आराम से बहुत आराम से कह देलियो बुझले उ ना नहीं सुना वाला चार गो लोग जानती तभी उ ठीक होती। अब माय चुप चुप। कथी चुप? आप सब ए सब काम करबी यहाँ घर के कही कर नहीं त हम कह दै छी तोरा हम थपियाबे लगू छौरा। ये बहुत ध्यान दुखाय कहियो ना माय के अपने धंधा कर लेते काल से हम कह देब कहियो ना। वास्तव में माय ठीके कहै आई देह हाथ दुखाय छोड़ दही काल से इहे करते काम आई तू इहे कर ले। हां रे तोर बात बुझी छु कहिया तोर बहू नाटक कइलको त कहिया नहीं तू बहू के सपोर्ट ले लिया सब दिन त तू हमरे कहै छ झुकेला आ बहू के ऊपरी चढ़ाबी छे। My I last है ए बुझलिए ने आ आई के बाद कहियो त छड़ा तू कहली तब देखिए ही तो आई से बेसी देखे थे ने तो जम्मा अंग अंग है करने सब इलाज करवा देबे जाके बुझलिए ने कान खोल के देख राती माथा दुखाए त सुतले रहती कि दवाई खा तो तब ना ठीक होता। से बात तो सही कहै छी कपार दुखाए है जो फ्लेक्शन गोटी आन दे खा ले तो ठीक हो जेतो। गे my गोटी से ठीक नहीं होते चल तोरा सुइया भोका दे छी तो जो ना जैसे ठीक होता से तहिया ल जाही ना। आई मैं कहीं ना बेटा के गोटी आइन देते सुइया तुइया नहीं देबे गा। जा ना सुइया ल लागे ना जल्दी ठीक भ जेतो सब दिन रे छो मलेरिया धइनी त। चलू ना सुइया दिया दे छी ठीक रह। जा ना कि ओहु लागी तोरा 10 बेर कही पड़तो जा ना तक छठरा भेल। My एक बोतल पानी चढ़ा देबे एकरा आ ताकत के सुइया जो एक दिन भरनो करवा दी ओकरा जते दुख बीमारी होने से सब ठीक भ जेती जो। चल तोरा सिटी स्कैन कर चल। आ ये गोटी आइन से आइन देते। जा ना कथी गोटी गोटी करे छा तो जा ना ऐसा पहले भाई सुनी झोरा नहीं। लगा सा केहन पदरो बियाह है सर रात केहन सब बियाह करवा दिले अपना बेटा के। चुप ना सब दिन आरी लट पटाई ले तू सब दिन बहुए के झमेला में बुझले कि ना मतार बाप के त दुख तोरा सूझी नहीं हो हम तोरा देखा नहीं छी तोरा बहु देखा बुझले के जाय छै अपन काम धंधा कर। पटर पटर तो चुप तो एक नंबर के तू छ छड़ा बुझले कि ना भाषण करैयो। बबलू भैया लगी है के आ भाभियो ही साथ में कतऽ गेल छलै रुकू कनिका मिले लै छियै तब जाइ छियै। आप तो कोनो दुख कहलियै तऽ ऊपर से लऽ कऽ नीचा तक फाड़ि देबो हम। ओ बबलू भैया कतऽ गेल छलो भाभी के लऽ कऽ? की कहै छै, परेशान भऽ गेल छी। कथी भेल ओकरा से? जहिया से बियाह केलियै ओकरा से नहि हाँ देहिए दुख। हाँ भाभी, कथी भऽ जाइ चेक छै? करबै गेल छलै, पूरा चेक करबा ए तऽ रिपोर्ट ने कथी भेल ओकरा? जो कुछो नहि निकल। ए तऽ झूठे खाली भाभी नखरा करैत रहै छै की, खाली मोबाइल देखैत रहै छै ताहि दुआरे। तू हमरा मन के बात बोल देलक तू। काम के हिचनर छौ भाभी। चल चलू चलू घरे लिए जाओ अहाँ सब, हमहूँ आर अबै छियै जेनाकपुर दिसन। इधर चौक पर जाइ छियै? हाँ भैया। कुछो लऽ लिअ नाश्ता उस्ता। चलू तऽ कथी बकवास करते छी झूठी। देखै छी अन्हार भऽ गेलै, छौड़ा कभी गेलै कभी तऽ अतै। इहो नहि बहुत जे जे कही से से करैत रही, उड़ित रही होती। कहने चलू घूमऽ तऽ चलि गेल होती घूमऽ। ई साँझ बत्ती जे पड़ल है ओकरा कुछो नहीं सुझाई। कनी आबऽ दे ओइ छौड़ा के तऽ फेर कथी कहै छी हम। ई चेक कराबऽ देतै तऽ ओते टाइम लगतै। हमरा केना बुझाइया, उ बुझाइ हॉल में चल गेलै फिल्म देखऽ बहू के लगा। आ आबि जाइ छै दुनू के सिनेमा हॉल हम निकालै छी मारि पहिना सँ। कैला खिसियल छै? चलि एलै राय आइ रहि जेतै ओनिये। कैला एलै हँ गे my, time लागि गेलै। डॉक्टर देखै छी कते चेक केलकै, पूरा देह के चेक केलकै एकरा। कथी छल ओकरा? सब हड्डी हड्डी में छल बीमारी, पकड़ लेने से भरि देह चेक केलको हुआ आइ कि कुछो नहीं केलकै, कमजोरी से ना होई है। तब भरि छिपा के केन खाइत रही हो, कमजोरी कर से चलि लाओ। कहे मोबाइल देखेला बेसी। तऽ कहे नहीं एना देखतो निहार निहार क तऽ बेसी मोटतो। काम धंधा में तऽ शौक ही नहीं हो, मोबाइल देखो में भरि भरि दिन भरि भरि रात। बुझले तू छ तऽ ओहि में के कम नहीं छे। आप आइ रेस्ट करा दही, आइ तूहे खाना बना ले जाके। तू तऽ आरो छे एक नंबर के, बुझले कि तू तऽ बजबे नहीं कर। ऊ तऽ ऊ हमर सास आ हमही छी ओकर पुतहु, बुझली कि ने? तै दुआरे हम जाइ छी ओकरा खाना बना दे। एक करती तऽ लाज तऽ लगबे ने कर मतार के कहै छी। गे my, आइ छोड़ दही ना ते नहीं पीतो ना। आइ के बाद जे बहु कोनो डरामा कलकै घर में तऽ हम सच्चो कहै छी, लेने लेने ओकरा नैहरा के हम दऽ एबो, बुझली कि ने? बेमारी वाली के। अबै छी हम चौक पर से घुमि फिर के। अच्छा भरि दिन परेशान भऽ गेलियै एकरा में। घाम नहीं उगी कि घामो नहीं उगी कि रौदा में घोड़ा सब सूख जैती, सब झरना कटी के गे बोल बोल गे ने सुनता। कथी भेलै एकरा? ना। कथी? हम छी कनी जल्दी में, कहू ना। कते जल्दी में छै ने? सुन न तऽ जाइ है। हम जल्दी में छी कि नहीं छी से अहाँके ओहिसँ कोन मतलब है? घरे कोनो काम धंधा नहीं रही है से? दोसर के तऽ बड़ दोषी छले, अब अपना आप लोग तऽ केहन बुझाय हो। कथी हम दोसर के दोषी छलै? कथी हमरा घर में भेलै से एहन बात बजै छियै? एहन बात बजबो नहीं करब हमरा लग दोबारा। उहे कह लागी रोकलियै अहाँ। किए न जानी तो तोरा घर में की होइ छै से पूरा गांव में शोर भेल होके, आ हमरा सब कहै छै कि नहीं कुछो भेलै है। ए कथी हमरा घर में भेल से अहाँ ओते तखनी से बजने छियै? आ कोन गांव के लोक जानै है? गांव के आदमी के बाजऽ वाला के तऽ हम जीव घीच लेबै। आ ओहे नहि बुझै छियै अहाँ? आइ दिन से एहन बात बजऽ नहीं सकै छी अहाँ। जीव घीचे वाला भेल छै। जो ओने जो, अपना घर में होइ छै तऽ ओहने लोग झपैत रहे। जो जो जो, हमहूँ अपन काम आइ करै दिन से छी। एहन बात बजबो नहीं कर। अपना घर में होई अपना काम से मतलब रखले, दोसर घर में कथी होई नहीं होई से जाइ छी झाँकऽ लागे। हम अहाँके घर में गेलियै कहियो ताकऽ लागे? हमरा घर में अबै छी ताकऽ लागे? पूरा गांव में हल्ला भेल छै, पूरा ओते गाँव पूछ में लेली हुआ। कहली कथी तकरा जीव घीच लेबै कहऽ वाली के। एहन सब संग मुँह लगान बेकरार है। तोरा से के मुंह लगै तो? जइयो जाइ छी तैयो लोक हमरा टोकि कऽ कहऽ लगियै। ई मौगी साचो के बुझाइ नाटक करी तब ने लोक हमरा कही, भरि गाँव के लोक कही है जाइ छै ओकरे देखबा। आ ई छौड़ा हमर बात नहि पतियात रहे, जे जे बाबू कहैत रही सेहे सेहे करैत रहे। हमर माय तऽ बड़ू झूठे बाजैया। एक दिन भेलै, दू दिन भेलै, सब दिन ओकर ओतने डरामा रहे, तब तऽ लोक कहै से स्वाइत कही आइ हमरा उल्हन दैया। आइ जाइ छै एहने लात देबै ने से सब ओकर भूत उतारि देबै हम। एहन सुख कतऽ मिलतै? कोन घरमे एक रत्ती नाटक? हमर सास सब काम धंधा करी, एहने नाटक करै से भी नाटक करी। दुखाया कपार दुखाया, सब धंधा हमर सास अपने कऽ देतै। कहतै साँचे दुखाए कपार उपार, एहने नाटक करऽ पड़तै आब हमरा। आइ कतऽ होतै? देखै छी सुतल होतै आइ कहूँ तब देखै छी हम। हे माँ छा कतऽ छा? गे माँ गे, हम कहै छलियै तब हमरा लोक कहै है कि तोहर पुतहु तऽ नाटक करे। आइ हे तोरा फेरो छौ देह में दुख छी, देह से सुतल छ? आइ कथी होइ छै आइ? ये माँ, ये माँ, हमरा बहुत डर दुखाइए। डाँट दुखायो तोरा? 4 लाख जे मारबू ना तऽ सब डाँट दुखनाइ छूटि जेतौ तोरा, बुझली कि ना? कहियो माथा दुखाय तऽ कहियो टांग दुखाय तऽ कहियो हाथ दुखाय तऽ कहियो पेट दुखाय। कथी दुखाय तोरा? झूठे के डराबे कर छै हमरा लग। सब धंधा कर ले तऽ तोरा एराइस देबू आइ। जे कहै छी मम्मी, ये हम रातिमे सुतल छलियै ने तऽ बहुते हमर टांग सब घीचै छल ग, कोइ हाथ पकड़ि तेना घीचै छल, तेना बुझाइ छलै। हमरा मोन खराब नहि मम्मी, हमरा बुझाइ कोनो कुछ कारण है के। आइ माय अहाँ नहि पतिएबै तऽ के पतिएतियै अहाँ कहू तऽ। आ ये सच्चो कहै छ? हाँ ये मम्मी, साचे कहै छी। कथी सब देखै छ सपना में? सपना में देखै छी तेना टांग पकड़ के घीचे, कोई हाथ पकड़ के घीचे, तेना खप्पर नोच लेलक, तेना सब बुझाइ मम्मी। ताहि दुआरे तोरा रहै छौ सब दिन माथा उथा सब दुखाइते, टांग हाथ। हाँ, अहाँ तऽ कहैत रहै छी झूठे बाजै हमर पुतहु। ये तो हम की जाने गेली से हमरा पुतहु एना। तू कहियो कहला से हम सपना में ई सब देखै छियै? हम तऽ कहै छली नाटक करे। ऊपर से गांव के लोगो सब हमरा के तोर पुतहु नखरा करै छै, तोहरा नहि पितला से कहता। तू टेंशन नहि ला, बुझलक कि ने? हम तोरा बढ़िया धामी लऽ देखा देबो आ सब ठीक भऽ जेतै। छड़ा के कहलहुँ कि नहि? नहि मम्मी, नहि कहने छी। तो ओकरा कह चाही ने जल्दी, तो उ बजती ने फेर बाद। आ आइ हम जाइ छी से खौकी सबके बैठ खौकी सबके देखाबऽ लागी के हमरा पुतहु के कह के धऽ देलक से। दोसर के हम कथी बिगाड़ देले छी से हमरा घर में लोग बिगाड़ते से? अपन हम साई बेटा सबके खा लै छी, के हमरा पुतहु के कह के धऽ देने आवे से? के कर हम साई के खा लेले छी से ओना कह दी हमरा घर में? आइ जाइ छी बैठ के मन से गरियाबऽ। नाटक तऽ बढ़िआँ करै छियै, नाटक तऽ फेरल छियै ने। तऽ कहबै तऽ हमर सासु पतिएतै तब ने कोनो काम धन्धा करऽ देतै। कते सुकुमार छियै।